हेलो साथी सब, welcome यहाँ से और मिनी ब्लॉग में और हैप्पी होली सब कोई के। और हमरा सबके शूटिंग सेट पर होली के शूटिंग होइ छलै और हम पूरा भूत बनल छलियै। और ओहिके बाद एतऽ देखियौ ई सब कोन गीत गबै छलै, सुनि सकै। यही साल के काले नहीं पी नहीं पी उल्टी करे अपने जना लेना नहीं करबा भैया नहीं नहीं तो साल ये तो पी लेंगे क्या रे छे अरे वो भारत में कौन साल मार रे रे आओ साल बाप जिंदगी में। और तऽ छनतपुर वाली के देखियौ खाली दांते देखाइ छलै, पूरा मुँह छलै ओकर तोपा गेल। और ओतऽ कथी होइ छलै से। और सीन में गूगल बाबा हमरा सबके जीजा छलै तऽ ओकरा घघरा पहनबै छलै, कैलाकि सीन छलै और सीन के लागि मात्र ई सब होइ छलै। और उ कहै छलै हमरा नहि होतै, और पर फिर भी पहनलकै। तऽ देखियौ ओकर फाइनल लुक केहन छलै। और घूमै छलै पूरा आ पूरा मुँह में अबीर सबीर लागल छलै, गिरो पड़लै। और ताहिके बाद में देखियौ हमरा सबके सीन होइ छलै। देखो बुआ, अबीर अबीर तऽ बहुते खेल लेली, आब रंग ढारा ढारी खेल छी तऽ शुद्ध होइ जा। नो नो ढारू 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 चोरी के भाई तो कोनो राज से हम सब डराइ छी। ये बैठू ना बौआ। हां, बैठले छी। असगरुआ। हां। जे कहे भौजी और ऐसे कर। रे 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 सार पेंटुआ बेटा रे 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 पेंटुआ बेटा का रे रे सार, तोरा दुनू के चेते ने छलू ना कि हमरा घरे नहीं आबे के, फिर कैला आइली अते में पहिले। रे रे सार पेंटुआ बेटा, तोरा दुनू के समझेने रहियो कि नहीं? सार हमरा घरे रह के अबीर खेलेला नहीं आवेला, हिम्मत केला काम खेल करो सार। कट तू ए हम खेले रंग बच्चे के प्रयास करना ना दुनू के। एक्शन। हां हां गुगा काका वाला कल जाके तुम गाड़ी गाड़ी नहीं पड़ा। ए हम सब अपना से रंग निकाल अपने से निकले, भौजी जबरदस्ती हमरा से रंग कल के हमरा के बुझलो कि ना वन बात में बजावन खराब आदमी नहीं जानता। रे सार कहा के हमर पुतहु सब चच्चा बे कहल है ना रे सार, हमर घर झूठ में चल जा सार। अखन जब कुसा ने फाड़ देलियो चम्मा चम्मा सार खराब पिलाने गाय तेरे फेल के छी। ए, मुंह से मार, ए। ए अरे जो फालतू बात नहीं फालतू। ठीक है, फरियाद है बा, फरियाद है बा। उल्टे के पड़े छे। बड़ बढ़िया अभी ना अभी नहीं करना है। दुनू के आब अखनी अथी कर दीदी कहाँ तो कहै छै ई ई कहती ओकरा ई कहती ओकरा जेना नहीं हुआ। हां से तनका कर अथी कर कोनो फ्रेम अथी आबै। हां। एक्शन। दीदी वही कहले होली खेलम ना, चुप ना कन्या, तू कहो ना जो हम खेल लिया नहीं यहाँ कहियो अब क्यों ना मिला। ए ए कथी फुजुर फुजुर चले है? कथी फुजुर फुजुर केला करे छ करे छ केला? जबरदस्ती रंग लगा देलकै। कथी तोरा इन सब नहीं चले घर है, कितना कली हमरा घर में मरद पुरुष नहीं है तैया वो सब घर में ढुक के वो रंग अबीर लगा देलक। अरे सार टिकबा रे, देखी तो ई मचा ओकरा सब के रे। हां ई ई आ नहीं गुगला, बिना मर्जी के कथी कहै छै ओकरा कोई रंग नहीं लगबे। बगैर मर्जी के कोई रंग लगा दे, जब तक कन्या नहीं होती तब हाँ, हाँ, रंग खेले न सकी। एकरा संग उ जमाना चेंज भ गेलै। एक्शन। रे गुगला बिना ए गुगला, बिना मर्जी के केकरो रंग लगा देते कन्या और झूठ बजेगा पहला। एक्शन। गुगला बिना मर्जी के कोई केकरो रंग लगाता है नहीं, पूछ पूछ कन्या से निमन से। कट। हां। सर के गुरगुरा। ए ए सार के नतनी कथी कथी गार कोनो दो ना। हां, ससुर के साथी। हेलो। ए समझी बेटी सब। 5 6 से मजाल ओकरा सबके, से मजाल में सोचनी खलदार सबके वो चुक अल आई यारे गूगल के गूगल के पुतहु सबके बिना मर्जी के रंग लगा देते। तू देखिए तू देखिए ओकर सात पीढ़ी के रंग लग गुरबा अहाँ भेटै गेली। ई कहने छल कथी ई झूठ बजे है, ई कहल ई झूठ बजे। कन्या सच सच बतावा सार के नतनी सब वो अपना मर्जी से लगल किया और कहते ई सब के हम कहै छी ने बाबू घर में से घीच क आ वन बाय वन बजे आब ला वन बाय वन ई बुढ़बा के लल डायलॉग बाजी कनिका। एक्शन। कन्या सही सही बताब, सही में उ सब अपना मर्जी से लगल का कि तोरा सबके मर्जी से लगल के कहता? कट। आब एक खुंटा के लू लवली के पहिले लू। एक्शन। बाबू हम सब नहीं कहले रंग लगाबो, अपने आइले का सीधा उस दल के जाबे रे रोक रोक के आबे ताबे। कट। हां बाबू नहीं पता चलते, हम बाबू घर में चली सुतल खाना उना बनबै छलिए तब घीच के लाबि लगा। एक्शन। अब बाबू नहीं पतियाई ना तो जे क्रिया किया दे से खा लेबै, हम दोनों दियादनी मिलकर पुआ पूरी पकबै छलिए। तब घीच के लाबि लेलक अकेले। एक्शन। आ तब घीच के लाबि लेलकै ये। अच्छा से मजा लो ओकरा, तू देख ल हो, तू देख ल, उड़ी बिली लग जेते, उ खून के होली चलते। आब आब खून के तोरा सब घर में जाता, घर में जा, घर में जा। कब कहा गेल हमरा तू? ए जा, घर में, घर में जा कहल कि ना तोर घर में जा। तू कह, ई एकरा एकरा दुनू पर राखू यौ। ई बुढ़वा कहते घर में जा, घर में जा, एकरे दुनू पर राखू आ तब ओहि से भागि जाब अहाँ। एक्शन। घर में जा, घर में जा, तब देख ले छी उ दुनू जरे, हम देख लेलिए, देख ले छी ई मजाल। ए टिरबा टिकबा, ठीक है कहो बुझायो। एकरा सामने हमरा की ने की बजा रहल ये, चल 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 चल, तो ओकरा देखबै छी एखन के। तो साथ ही सब वीडियो निमन लागल हो तो लाइक कर देब, चैनल के सब्सक्राइब कर देब। Bye bye, thank you for watching, love you all.